गे बाप रे। ये बड़की छी बड़की की भेल? कहली छोरा मंगला कतऽ गेलै? कतऽ गेलै? गेल होतै कोनो काज काम। कहलियै जेठ भाई छी, कोनो जनले छलियै घरमे एहन घटना घटि जेतै, केना की भोज भात होतै, गाँव समाजके की करऽ पड़तै, हम जाउ की जतै के जतै। छोटका छोरा हाफे डिपमे लागल छै कोनो कोनो काज, कहियो ने कहीं मंगलाके हमरा लग अतै बैसतै कोनो गप करब। एना नहि बजै छथिन कि जे जेनाकि लगै छै कि सबके ई नहि जनमलखिन रहै, हमरे सिया जनमैने रहै, तेनाही सबटा भार लऽ कऽ मर्दबाके देने रहै छै। भरि जिनगी हमर मर्दबा कमाइत कमाइत खखरी भेल छै। आँय की सोचलकै अपना ले? आँय आज तक एगो रुपैआ नहि बचा कऽ रखने छै जे काल्हिके दिन हमर बाल बच्चा पढ़तै लिखतै खैतै पीतै बियाह शादी हेतै ताहि लए खर्चा करबै छै। सब तऽ कमा कमा के हिनकरे सबके दैत गेलै। आँय छोटका बेटाके पढ़ेनाइ लिखेनाइ, ओहि भाइके पढ़ेनाइ लिखेनाइ, ओकरा बहूके खर्चा खेबा देनाइ, आबू नहि अघाइ छथिन। आँय देखियौ ओहो चलैए तऽ कमा के घरेमे दै छलैए, आब जेठ भाई छी तऽ ओकरे से ने किछु पुछबै केना की हेतै। कमा कऽ दै छलनि ओ तऽ हमरे लए ने एकदमसँ तहिया तहिया चारि चारि गो खाता खोला देने छथिन, हमरा बेटी लए रुपैआ फिक्स कऽ देने छथिन, कमा कऽ सब घरमे दै छलनि। भरि जिनगी हमरा मर्दबाके शोधि कऽ खा गेलखिन। कम से कम क्रिया करम जब तक ओकर नहि भऽ जाइ छियै ने तऽ नहि बचियै, ओहू जेठ भौजाइए छियै। हमहूँ नहि जनने छलियै कि हमरा दुनू प्राणीके अछैतमे हमर बेटा चलि जेतै। किया नहि बजबै? किया नहि हम बजबै? भीड़ पड़ै छै हमरा मर्दाबाके। आँय सब रंगके कऽ धऽ कऽ हमर मर्दाबा दै छै। यहाँ घरमे सब दिन भरि जिनगी दुख हम काटै छी, कि सब तऽ मुफोमे रहै छै, हम नहि बजियै। क्रियाक्रम के घरमे अहाँके एते तांडव करनाइ जरूरी है? छोरा कतऽ गेलै बजाबू ने। कतऽ गेलै ई तकथिन गो, हम कतऽ से बजा के हिनकरा दियनि कह? आँय ई छुतका ले ककरो अंगना जइयै खोजा, हम ककरो दूरा दरवाजा जाउ कहू ने। कमा कऽ तऽ ओहो रुपैआ रखने हेतै, किया नहि रुपैआ मांगि लै छथिन हुनकरा बहूसँ जे महारानी देथिन निकालि कऽ एकरामे खर्चा खाबा भोज भात करियौ। दीदी किया एना बजैत रहै छी? जतेक कमेलकै तऽ हमर घरवला नहि देलकै, जे एना बजैत रहै छी अहाँ। कमाइल के घरमे देलकै तऽ सब हमही खा गेलियै, हमरे बाल बच्चाके सब निमाहि देलकै। कहलियै कि कोसिया लगेने छियै बाल बच्चाके लैहर। गाँव समाजके की केना खुआबऽ पड़तै, की करऽ पड़तै। बेटा धन तऽ हमर चलिए गेल, लेकिन जे क्रियाक्रम छी करऽ पड़तै ने। हाँ करऽ पड़तै। से मौगी नचै छै तखन से नचला से किछो हेतै? किया नहि हेतै? किया नहि नचबै? अपने तऽ छथिन हिनकर बेटा छियै ने, जानथिन कि हमही दुनू प्राणी सब मन टेंशन पालने रहियै भरि जिनगी। जनमलखिन ई तऽ ई उठैथिन बोझ सबके, हम सब नहि उठेबै, हम सब दौड़ दिया छी। देखियौ दौड़ो दियाद उठेतै ने, किया उठेतै? दौड़ आश्रम में छी, एगो परिवार में छी तऽ एतबा तऽ झेलऽ पड़तै ने। काम क्रिया भऽ जेतै, अहाँ कहियो मंगला के किछु देतै, काज क्रिया भऽ जेतै तकरा बाद जे होतै ओकरे हिस्सामे से कट्ठा बेच के देबै, की करबै तऽ, लेकिन रखब नहि। अखन रखना होतै तखन ओकरा जरल देहमे हम कहियै कि अहाँ पाइ कौड़ी निकालू, नहि छै किछु होबे करतै तऽ काज खतम हो जेतै तकरा बादे ने किछु होतै। ई ने व्यवस्था करथिन, कतौ से कर्जा उठा लेथिन, हमरा सबके कतौ से रुपैआ पैसा आइते जे देतन। संपत्ति छै तहन तऽ संपत्ति हटा के तहन जे मन हेतै से करबै हम। जकर संपत्ति छै, जकर काज हेतै तकर हिस्सा ने संपत्ति हटेथिन, हमर किया हटे? सबके। ए तै दिन तब घर में हम घर के पूब से पश्चिम घुमा देबै, एकरा की बुझ पड़ै छै? उतरी नेने छी अहाँ के आई नटिनिया से मुंह लगबै छी। छोरा कतऽ गेलै मंगला रे? केना की छै? सबके लागै छै जनमावे घर में चार चार गो कुकुरिया लगेलखिन, रे तऽ छल कथी ने देतै? जरल पर केना नहि सटा उठै, जरल पर केना नहि 1 किलो नून धरैया ई धोची के बेटी सुनी। ओ तऽ 1 1 किलो नून धरै छै, शुक्र माननै छै जे बोरा नहि उझललियनि हिनकरा सबके देह पर। भौजी लड़ाई करबै तऽ भेलै अभी काम क्रिया के घर में। कथी के लड़ाई? कथी के लड़ाई? हरदम कथी छियै? आज पजार देलियै हन, केना निमंत्रण आर देते कहते ना भैया, जाके गाँव आर में कह देबै। सबके भैया ठीका उठेने छै, जाके खोजियौ ने कतऽ गेल भैया, नहि गेल। काम के घर है भैया, कतऽ रहतै? एतऽ नहि रहै के चाही भैया के। तऽ गेल तऽ हेतै है सबके कतौ अथी करै लए, भलाई करै लए। भरि जिनगी जब गरा में ठेकने रहै छियै, कहे पढ़ै लए रुपैआ लाबऽ, खनै लए रुपैआ दू। जे रीति रिवाज न करबै तऽ अहाँ सब की करै छियै? बाप के जेठ बेटा है, कहीं ओकरा पर भारे पड़ जाइ छै तऽ हमरा तऽ नहि कहियो फोन कहियो मंगला में आगे हमरा भार। जकर my बाप तंदुरुस्त एकरा किया किछ मारै छी कहि न। और बेटा जे होइ छै ने भौजी, उ बापे दाखिल होइ छै। हां तब लिख देबै अहाँ अपनो हिस्सा, बड़ भाई जे बाप दाखिल भेलै तऽ ओइ में से 5 कट्ठा दऽ देबै बड़ भाई भौजाई के। ई बात सब अखन बोले के नहि छै, समय एते देखल जेतै। अच्छा अच्छा, अखन अहाँ सबके व्यापार ये तऽ समय नहि छै, अखनी जे बहु हैत देखै छियै दाहोर देखै रानी आबिते आबिते हमरा लगे नै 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 करै छली हां अखन अहूँ के बहु तक मुंह चमका चमका गैर चमका चमका हमरा देखे हम नै चलऽ दै वाली छै घर। अहाँ नहि समय जनने छलियै कि हमरा ना एकटा कोख से धिया पुता भेल नहि किछु भेल आ हमरा मांग उजड़ जायत कहियो सोचने तऽ नहि नहि छलियै। जानै छलै तऽ अहाँ जना दियौ ना कि सबके हमही ठेकेदारी उठेने छी दुनू से आब आ हमहूँ नहि जनली कि एगो कोख से तीन तीन टा बेटा जनमैली आ हमरा कहै दुनू नहि प्राणी के अछैत मे हमर बेटा चलि जेतै। सुधु बाबा कहियो मुँह नहि तकै छला हमरा। जाइ छियै कनि दोकान सामान सब नहि छै। यौ की कतऽ जाइ छियै? घरे जाइ छियै। आ हमर भैया के क्रियाक्रम है ना, हँ, से भोज तऽ त्योहार हेतै। तऽ केना की करै छियै भोज तिहार क्रियाक्रम सब कहबै ने से तहन ने करबै बुझबै। केना, जकर सब दिना से खाइत एलियै हन तऽ ओकरा सबके खियाबे पड़तै कि नहि? के हँ ओ तऽ छेबे ई तऽ करै दुनिया के परम्परा रीत है, से। जकर खेबै तकरा खियाबे पड़तै। हँ तऽ सोचलियै हन कि जते दै दियाद है ना सब गोटा के सब जना नौत देतियै आ जते गौआ सब है सबके डोर नाते यानी मर्दे नाते कऽ देतियै। अच्छा हँ तऽ की करबै लए जे अहाँ सक्षम छियै से कऽ दियौ, जतबे औकात रहत सएह ने करबै। से पहिले कोनो अथी तऽ नहि गेलै हन खुशीसँ सेहो आब की पहिले कहू। करबै, सबटा आँय? अकेले भार हमरे पर है। ओ छोरा अच्छा। देखे छै छोटका तो कमेबे खटेबे हँ, नहीं नहि करे, कमाइ पढ़ते छथिन। लिखते है। हँ। आ बाबू के जानबे करे छै कोनो काम धंधा करे नहीं है, ओतने गो कतऽ जेतै काज करे ला। हूँ तऽ सब भार हमरे पर पड़त, आब हमरे ने उसाहे पड़तै। हँ अहींके करऽ ओहि ला पड़त देखै छै हमर सबटा। कनिया कुरबुराइतो रहै है, लेकिन की करबै केहनो हमर भाई है तऽ सहोदर भाई है। कनिया के कुरकुरा दियौ, कनिया पर नहि जाउ। अहाँके जे अपन फर्ज यऽ से फर्ज अहाँ निमाहि दियौ, बुझलियै? आ कि ई खुशी के जे रहै छै तखने ने लोक अथी कर। आइ बाबू अहाँके चलि जेतथिन तऽ ओहिमे कनि करती है सभा लऽ कऽ भोज तऽ चलतै। आ ई तऽ एहन हाक डाक के भेलै जे ककरो तऽ खिएबो नहि करतै, बुझलियै कि नहि? अहाँके लेकिन की 10 करबै? आदमी हँ, हाथ हाथ धोतै नहि तऽ धोतै उधार केना? नहि होबै से वही पहिले ने, कहू। आत्मा के केना आँय? शांति भेटतै? शांति नहि मिलतै तऽ जे परम्परा से बनि एलै हन रीति रिवाज ओ तऽ करहे पड़तै से कहू। नहि हमरा अहाँके ने भगवान कष्ट देलखिन जे आहा देखियौ एहि बेचारी के केहन दुख पड़ि गेलै से पहिले कहू। ओहे ने कहै छै आँय? जवानी में विधवा भऽ गेलै, एकोटा धियो पुता रहिते बालो बच्चा होइते तऽ बुझतियै जे एकटा सहारा है। हँ, ओकरा लेकिन ओहि भऽ कऽ बेचारी के रहतै। के सहारा है? केओ नहि सहारा छै, सारा जिंदगी ओ हुनकर आब तऽ हमही सब ने देखभाल करबै। वएह ने अकारत भऽ चलो गेलै, ठीक है, लेट बुझलियै? भऽ जाइ छी, लेट हो जाए देखबै तऽ कथी सब बनबै है, नहि बनबै घर पर बहुत ठीक काम छै काज जाउ है। देखियौ। रे छोरा आय अकेले केना कखन तक करैत रहबै, केना की हेतै? छोरा कतऽ गेल देखी ने। बड़का भैया आते तब ने, हम तऽ अपना जनतबे कर रहल छियै। ओ सीध अधन चालू कऽ देलियै, आँच फूक देलियै, अते मौगी तब से ने। पुछलियै या मौगी नटिन जकाँ नोचै छै। केना गाँव के नौता देबै, जाके दे अबै सवेरे सकाल अपन ओते सर समाज खा पी कऽ की चल भेलै? जेतै। कथी के घोंघा भऽ रहल? कथी के घोंघा घोंघा होतै, तू न जना छौ। केना की भोज भात करी बाबू? हँ केना की भोज भात करबै नि? अब केना की करबै? पूरा गाँव के नोत दै के छै। पूरा गाँव के? हँ सब कुछ व्यवस्था केने छह ना? हँ सब चीज छै ने। जे बाबू उतरी नेने छै। हँ बाबू के बात तऽ तोरे घर के मालिक छै तऽ तोरा अपना नहि बुझल छौ केना की करऽ के छै भी करऽ के। देखी हमरा विचार से जे हो जे दियाद सब है ना सबके सब जना खिया दही, बुझली? आ जे मतलब समाज में है सबके डोर नाते मर्दे नाते सबके भोज खिया दही। दै छौ ना? पारस पारस में भात बहुत चल जाइ छै। तऽ पारस दैये दियाद में ना देबै, हँ दर गाँव दियाद। समाज में नहीं देबै। ना, ई भेलै, जते हँ। मर्द नाते होते अपन बैठ के खेते यहाँ पर घर पर आके जेतै जो से- सबके नौत दै दे, नौत दऽ दै गन माने दियाद में दे देबै सब जना। सब जना। हाँ आ पूरा गाँव में गाँव दे में देबै। तब एक मतलब मर्द नाते मर्द जते नाते मर्द होते डोर ना। जे पहिनै छै जना मर्द नाते। हाँ हाँ हम दे अबै छियै नौत तऽ। ठीक है जो टोलबन्नी नहि करबै? रे आँय? टोलबन्नी नहि हेतै? रे नहि। मंगला गाँव लेके एते एते करतै बहुत गाँव के कोना दै भेलै भैरे गाँव ना भेलै, एकटा छूटि गेलै महिला ना छूटि गेलै। भरे गाँव कऽ भेलै। दै वह कऽ दै। 3 दिन के भोज लास्ट में देखल जेतै। तोरा की कहना हो जे मतलब सबके सब जन नहीं कऽ दियै? कऽ दै ने आ बेटा ठीक है रे सुन आय तब तऽ और अथी सब ज्यादे हाई से लिस्ट बढ़तै बाप रे और बाप। सामान सब लगतै। ज्यादा 2 कुंटल चार टूटे छलै तब तऽ 4 कुंटल चार टूटतै। 4 कुंटल चाउर टूटता तऽ 4 कुंटल सब्जियो टूटता। वही ना तब से देख ले, दिमाग लगा ले अपन अपन। सब चीज स्टॉक छै तऽ करे में की छै? स्टॉक है ना? हँ चल ठीक हो तू जा। तऽ जा छियै हम कहे ला। जा कह दे, नहीं होते तऽ कर्जे उठा लेबै सूद पर 5 रुपया ब्याज पर कऽ देबै। केहनो है तऽ भाई है ना। तो बुझै छै भाई छौ भाई चलो, लेकिन तोहर मौगी नहीं बुझै छौ रे बाबू। ए हे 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 हे, रे मर्दावा देखी कर्जे पर कर्जा उठा। अखनी जब बाल बच्चा ले कहबो तऽ कहिहे कि हमरा लुत्ती लागि गेल, पसही लागि गेल। आँय जे धिया पुता के जन्मा लेलक बुढ़िया हम नैहर धरैने छियै आ सबके सेवा कर बर्दाश्त कर सबला भर जिंदगी कमो तू तो सोचने बुझलिही? छलै बौआ कि पोता हमरा से छोट भाई के एना एना भऽ जाते, हम घटना घर में घट जाए, कहियो नहीं सोचने हो मेरे बउआ तो। लेकिन एहन काज के घर में तोहर मौगी तांडव करे छौ हमरा कहीं ए बुढ़िया मौगी तू तो चुपे रह। मौगी तांडव करे छै जे तांडव नहीं करब अपना जिंदगी ला हम ना सोचब त तू सोच देबे। भर जीवन अगर तू त सोच ए, देते कहले चुपचाप रह ले। पता के तू पैस दीता लइहर ना उगरने रहता हमर बाल बच्चा। भोज भात के दिन है, शुभ शुभ के बीते दही। जया भोज भात खत्म होते क्रियाक्रम खत्म होते तैया तू हमरा से अथी करिया। अभी कर कुटुंब सब आवे वाला है, मौसा आते, नाना आते, फूफा आते, दीदी सब आते, सबके बोला ले, सबके बोला ले। तेरही जे हतो नाना नानी के तकरो बोला ले रे मर्दावा। अरे बोहक पोता हम त घर में जहर के पुड़िया छी, हम त सबके नजर में खराब छी आ तू सबके ले चिकन छी बुझली। आ खूब कमो भर जिंदगी कमाइत रह, कमाइत रह आ सबके परवरिश करैत रह। तू सबके त तू ही ना जनमलही। अगर बुढ़ा मुसा मर गेलै कि बुढ़िया मौगी मर गेलै बेच दौ न ओकर हिस्सा 5 कट्ठा आ फूक दौ हां कि तू ही कमा कमा के दैत रहबी सबके। हम नहीं चल देबो मर्दावा से कह देलियो। ये केहनो है त भाई है ना। आय भाई छौ त भाई जे दिन में कमाई छलो तै दिन में कहाँ बुझै छलो जे भाई भौजाई छी भतीजा भतीजी छी, कहाँ हमरा 5000 रुपया दऽ जाइ छलो जे ओइ चलिया दैते चलिया घर में दैते छलैया दैते छलैया। त ये मौ बुढ़िया मौगी तोरा दैत है तो कमा कमा, हम नहीं जानै छियै ओकर रुपया। देख हम तोरा समझाबै छौ बेर बेर, शुभ शुभ के क्रियाक्रम होय दही, क्रियाक्रम खत्म हो जेतै ओइके बाद बैठ के हम सब आपस में विचार करबै कते खर्चा लगले भोज भात में, ओइ के हिसाब से अपन बात कयल जेतै। कह देलियन मर्दाबा ओकर बाप अयतै ओकर भाई अयतै उ अपन जानो कतऽ से रुपया आनि कऽ देतै, चाहे मौगी जानो जे कतऽ से आनतै, चाहे बुढ़बा बुढ़िया छै से जानो कतऽ से आनि कऽ देतै। तू जे बीच में पड़बे मर्दाबा तऽ कहि देलियौ हम तोरा जे नहि से कऽ देबू। जे तोर दिमाग में खराब हो कि पगला गेली तू। हमर देखबी तू दिन में तू खर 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 करबे मुंह फुला देबो हम सीधे। काम के सब कहि रहल छै आ तो चालू छै काम तब घिनबै वाला काम ठंडाइलो न करे बुढ़वा मुंसा ये बुढ़िया मौगी करे ठंडालो न सब दिन दूध घर में आग लगबै छी सबके ताप करे पर पानि पड़ि गेलो तो हम कथी कहै छी दीदी जे हम अपन बदत मरला जेकर से से दाहरानी भेल छै आ घर में हमर टांग गोरै छै सबके मर्दावा आ तू हमरा मारली न रह घर में तू ही सब एक गांव की पूरा सभा लोग के खिया दिए सब सब राज बेच बेच के दऽ दिए एकरा रातू सब सुन का हो छी देखी देखी जे मैं देखी गना पित गुस्सा पर भाग गेले कहीं कुछ कह लेते तो हम जाब तो जो जो देखी रे कत गेले। सुन ना की करबी एकर बजे के बीमारी है नहाइते है कन बजत रहे देखै छी लेकिन क्रियाक्रम त केनाइए है। और छोरा देखी गेले कहेला कन अभी तक सटले है कन बाबू। हां की केना करबह कन तो तो हल्ला गुल्ला तते होइ छै तैमे त मोन की लगतै क्या किच किच केलास होइ छै और घिनेबे करे छै ने ई सब त बादक गप छलै केना वएह ने तो हम घिनाबै छियै त जो ने देखी ना कत गेलो मौगिया। तू देखी गना तू ही मना के लेने आई हम कत जाइए। जाऊ अहाँ घर में हम अबै छी। देखो छोरा आँच लगा के कत चलि गेल आँचो बुता गेल। कहलिए चल बाबू गैस गैस सिलेंडर लोया बता चूल्हा 3-4 गो लोया त कहले नहीं लकड़िए पर बनतै। लकड़ी पर कनी बढ़िया बनै छै चाहे छी तुरते भऽ जाय भऽ गेलै। ओ रामकरण भाई सब जन्ना नौ था हमरा कन के आइ के हाँ 4 बजे के है। चल आइए सब परिवार। हाँ सब परिवार ने हाँ सबे सकाल बन जाते बुझल। हाँ हाँ ठीक है जा छियै। हाँ ठीक। नौता है फन्ना वाली। हाँ हाँ 4 बजे के सब जन्ना सब परिवार के बन रहा हमरा कन खाना। ठीक आ जाइए। सबके विजय दे देबे। ए अंगूरी चाची, अंगूरी चाची नहीं चाहिए। हाँ यो अंगने में छिए कत देबै। हमरा कन के भोज के न्योता यो 4 बजे के सब जानना सब जाना। हाँ आई के तो एके आदमी के न बौआ खिया देती है से कहू ना। की करबै चाची, देखै छियै एक तऽ भाई मर गेल आ सब आपस में भाई लड़ै, एगो भौजाई है बड़की उ तऽ और हमेशा लड़ाई करै छै। लेकिन की करबै, सब कोई के विचार है, बाबू के विचार है जे डरा डोर ना थे कहला देबी, जब खिएबे करै छै तऽ सब जना खिया दे, बार बार भोज भात न होइ छै। ई बात तऽ ठीके कहै छियै, क्रियाक्रम तऽ करहे पड़तै, लेकिन उ कनिया झगड़ा करै छै ने। हाँ हमेशा रह दियौ। अरे उ दोसर पेट के छै बुझलियै, अहाँ सब तऽ भाई भाई छी कि ने, कनी बढ़िया से क्रियाक्रम करा, कनिया के कनी देखबै बुझलियै, बेचारी के एहन विपद। जाइ छी बहुते गाँव है। ठीक छै जाउ दियौ, 4 बजे आ जायब। ठीक छै चलि। ठीक है बौआ आर के भेट देबै। ठीक छै। ई बोंग पोता एगो ने हमर सुनैया कोनो बात, भरि जिंदगी भाई ला मरले, my बाप ला मरले, एहि घर में जेना कि लागै छै हम ऊपर फाटू भऽ के आयल छी, न कोनो हमर इज्जत छै न कोनो अथी छै घर में। कल पाइ लै ला कहतौ कि जे बड़ बेटा पुतहु छै, बड़ बेटा पुतहु छै, इज्जत कोनो नहि छै पुतहु के। टाटी वाला पर से बाजार खसौ ना, भरि जिंदगी हमरा फुसला पनिया के की करबै की करबै, भाई छी की करबै। आ क क क हमरा बाल बच्चा के न देखैया जे बाल बच्चा के नैहर में कम पठैने छी, एहि घर में सबटा पसारि के खाइया पियैया रहैया, जब हमर इज्जते नहि छै घर में त हम जी के की करबै। ऐसे नीक हम मरिए जाइ छी। रह फैल से तू ही बोंग पोता, माइये बाप के लऽ कऽ रह, मैं तऽ रह भाइये के लऽ कऽ रह, उहे सब तोरा काम अयतौ, जब हमर जरूरते नहि छौ तऽ हम जी के की करबो। देखी देखी मर्दाबा तू की बुझबी जे बहु की चीज होइ छै, जब बहु ला काय काटबी न, जब दू काटबी तब देखिए तू जो मियाँ तोरा काज आबै छौ आ क्यों भाई भावो काज आबै छौ, देखिए आ के तोरा बाल बच्चा के पोस दै छौ आ तोरा ले के सोचै छौ से हमहूँ देखै छियै। कतऽ चलि गेलै दुनू झगड़ा झुगड़ी कलकै, मौगिया निकल के कतऽ चलि गेलै। ये काकी ये हमर बड़की आयल है पुतो, देखिए वह अंगना नहि छै, कतऽ गेलै कतऽ पुछिए। ये कनिया छी, कनिया। हाँ दीदी कहलिए कि हम छी, कहलिए हमर बड़की पुतो आयल। कहाँ बड़की पुतोह होल, 20 कोसी बौआ तऽ आयल छलखिन नोता दै लए, अभिये ओकरा तऽ पठेने छी नोते देवला। नहि कनिया कनिया कतऽ गेलन से अंगना में नहि हन। की कहू दुनू मुँहा मुँही से बहकलकै। अब अहीं कहू 3टा बेटा छली, कहियो बुझने छलियै कि हमरा एकटा बेटा के साथ एहन भऽ जेतै। नहि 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 कानू, हमरा चैत में हमरा घर वाला काज छै, हमर बेटा चलि गेलै, की बीतैया हमरा पर हमही बुझै छी। ओ तऽ बीतते है। तो ई मौगी घर में खाली काम काज भऽ जेतै तकरा बाद जेना कहबै तेना कऽ देबो की। अखन तऽ ओकरा आत्मा के शांति लेल क्रिया कर्म नीक जगह करऽ पड़तै ने। आ से मौगी नाचऽ लगलैया, नाचऽ लगलै, 2 थप्पड़ मारलकै छोरा। हम कहलिए अहीं होता आयल हो। नहीं नहीं हमरा यहाँ नहीं रहना तऽ की करथिन, सब तऽ हिनके छियन से पहिले कहत भगवान दुख देलकन तो ओकर तऽ समाधान करती से कहत पहिले। कहलिए तखन समझा बुझा देबै की। हाँ औते तऽ समझा बुझा देबै। हमर तऽ एकोटा बात अखन मानबे नहि करत। हमरा सब लग एते तऽ नीके बात कहबै, न तऽ पड़ि गेल न कहबै। हाँ न तऽ दऽ देलखिन, लेकिन मने ने लोक के मानतै केना, लेकिन उधार तऽ फेर हुअ पड़तै से कहत जे नहि अथी करतै, नहि कानौत। ठीक ठीक हुनका कष्ट है, हमरो सबके हुनका ले बड़ कष्ट है। चलि आयब। रे हाँ सुनू न कहाँ कत छिम रे मंगला की भेलो में तू अपने जो कत कत खोजलिए गेल छलिए ओ कनिया ओत नहीं चले कि कहीं पिता गुस्सा के नहिरा त नहीं चले गेले। नहिरा केना चलि जतै बा जो न अपने से खोजी का ना एहन में ककरो अंगनो घर जाए में ना हमरा केना लगैया कम करतै ना बेटा मरि गेलैया अंगने अंगने बौआइल घुमै छी। छोटका छोरा नहीं आनो नेत दके कहाँ एलो ना अभी तक गेलो जे बुझा गांव में सटले रह गेल आँचो देखे छी ठीक से धरबे नहीं करी है। पैदल दुआरे साइकिल से गेलै अखन तक नहीं आले। और त काम ही हो अगने अगने गांव गांव घूमना है। देखी गन रे भैया। हाँ दे देली ना तो सबके पूरा गांव दे देलिए। हाँ सब जन ना थे सब जन ना। हाँ अच्छा ठीक है कन देखी आँच ने पज रही है हटा तोरा आर के बुते ई सब होय बना भात देखे छी लक्षिया गेल है। हां बात गन मौगी कत गेलै कत नहीं ये कत जे हम ओकरा खोजेले रहतु दे आँच दई हम की भेलै से रे भौजी भाग गेलै पिता गोसा के पता नहीं कत गेलो नहीं गेलो जे दिमाग देखे छी आई के दिन में सुब सुब के लोग कहते जे हम कहत छै उ बदमाश है त माय के कह के तू हम मुंह ठोर के कनी नीक रह आई के दिन कम से कम त भोज भात होय दही त पट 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 इहो बोलैत रहतो। रे हमरा से किछ नहीं भेलै साहेब हम में भेलै बुआ मुई हमरा से नहीं भेलै। अब ओकरा हम कत खोजेला जइए कत गेलै नहीं गेलै। देखू देखू ताले पेशाब क के आबै छौ बारी में तब तक दही में देखी भात लक्षिया गेलै पसादी है। भोज भात के दिन में ई हाय हाय खट खट के ना निक लगतै। पूरा गांव सर समाज के दे देलिए 4 बजे सब पहुंच जते दरवाजा पर खाइला। ये हां एमर बैसू न तू छुआ जते होय मर कैला तू बार बार आबै छ हुल हुल करैत रहै छ बैठा ना तू सबके टेंशन दै छ कपार पर। कै बजे अतै कंटा बा कै बजे घाट पर जबै? घाट पर जेबै 3 बजे तक आबि जेतै ने। देखी ओकरा कहलिए हम 12 बजे आवेला तू कहै 3 बजे तक 3-4 बजे यहाँ विजय होता तू 3 बजे तक पूजा पाठ कर बाबू। से तो फोन से फिर बतिया ली फोन से बतिया ले। सवेरे सकाल खाए के आदत चल क्रियाक्रम में ते लेट से तू सब करवाई। हम तो उहे कहलियो ना 12 बजे तक पूजा पाठ हो जाए छै काम क्रिया ओके बाद जाकर हिनका खाना उना खिया देबे फले फूल ना खतौ दूध अनलाई दूध आयल छी। देखिए खद्दा जे खोरलक जे झापबे नहीं केलखिन। अरे बा ई की भ गेलै my गे त फसरी लगा लेलकै गे। गे माधव गे ये ई की क लेलियै ये क्या खाना सुगा